गिनबो कर है। हाँ 5 बेर। अच्छा 1 भेलो 2 3। घर में कांचन कोहबर कांचन घरवा में कांचन कोहबर कांचन लगल के बारया पटन। सुन अदौरी उतार उतार के राख देलियो। देखी अदौरी राख देली त आलू कोबी काटल छै जली सब्जी चढ़ा ने। सब्जी में नून पड़ जाय छै हमरा से बेसी तो त बुझले छु। दैया के दैया खाय में नाकी नुकी करैत रहै छै। खाय में नाकी ना अखन जे छै से नूनगर कांच रोटी आ सुज्जू भात हम माय छी हम नै खेबै त तोहर साउस खैतौ त तै दुआरे त कांच पाकल सिखैये पड़तौ ने। जाय छी टोल पर दुखिया दीदी के देवर आयल छी त हंसी मजाक कर। पागल छी बाप छौ पंजाब में आ ओहिना त जे छै भरि गांव के लोग कहैत रहै छै कि जे बाप बाहर में या और बेटी के उदाम छोड़ने छियै। ई बात तू की कहै छी? सर कुटुम आयल छी कनि जबै मजाक उजाक करबै। तोरा देखी जाय ला नै हम रोकै छियौ तू जो, लेकिन देखै छियै सबटा गुद गुद करऽ लगलै। पहिले हम रोकै छलियौ जतऽ केकरो सर कुटुम होइ छलै केकरो बियाह होइ छलै त भरि भरि राति तू बियाह में देखै छली रहै छली। गाम घर के लोग एहि लेल जरै छै कि तोरा दोसर बेटा बेटी त छौ ने हम छियौ एकटा। हाँ हमरा देख देख के ना बहुत मौगी सब की कहतौ माय गे जे बाप रे छौरी के घिउ मलिदा खियाबै छी मतारी असगर जान के से मोट भेल जाइ छी। गे समाज लोग तोरे बड़ाई होइ देखी कहै छै पोसनहार के ओते जर नै लगै छै आँखि लगै छै तते देखनहार के लगै छै। जे समाज के बात हमरा चलऽ पड़तै ने जे जे कहतै से करऽ पड़तै। लेकिन ताबे बच्चा रही आब तू सियाना भेली किस दिन में तोरा हम शादी विवाह करबो त लुरि बुझ जे छै घर के सीख केना हम खाना बनबै छियै केना रहै छियै केना कपड़ा लत्ता एतऽ तऽ करै छी तू नहा के कल पर कपड़ा छोड़ि दै छी सेहो नहि धोइ छी सबटा हम करै छी। एना रवैया कते दिन रहतै? देखी ज्ञान इंसान के दुइये जगह से भेटै छै। तोर भूल छौ माय गे हम बुझै छी तोहर हमर माय छै की ग्रंथ पढ़े से आ न तऽ घुमंत्र करे से। देखी त ग्रंथ तऽ हम पढ़े लेलियै पढ़ाई पूरा भऽ गेलै हमर त पढ़ाई भऽ गेलै आब बचि गेलै आब बचि गेलै छै से ग्रंथ। आब घर के काम हम जेना दूरा पर के काम कऽ लै छियै खेती पथार में तेना घर के टोटल पढ़ लेलियो न आब हमरा घुमंत्र करऽ दे बस। हम नहि जानै छी किछु हम घुमंत्र नहि करे के छै पढ़ै के। आब जे छै से ग्रंथ भऽ गेल हन आब जे छै घर के काम तोरा सबटा सीखे के छौ देखै के छौ। हमरा से नहि होतो दाइ बात किया नहि मानै छी? अगर कोनो जे छै से कोनो लियो ऊंचा प्यार भऽ जेतै त बाप के मुंह देखाबै ला लड़तौ तोरा शादियो विवाह हेतौ। की ले ऊंच भऽ जेतै ये कह की चाहै छै तो? अपन गांव एहन छै हम बुढ़बाक छी। हां हमरा माथ पर लिखल छै कि हम बुढ़बाक छी। अपन गांव एहन छै समय साल एहन खराब छै उड़ै के रहै छै बच्चा गांव सब एक चिड़िया के त उड़ जाइ छै अंडे। तै के लऽ के बाबू तो बात मान घर में जो जो घर भाग बुढ़िया तोरा से पूछ के जनाइए बेकार छै अपने मन से चलि जाइ। गई सुन ने गई की करबे हमरा त समझ नहीं। एकर बाप फोन पर फोन करै छै जे कतौ छोरी के नहीं जाय देला ई छोरी त बाते नहीं समझ रहल छै। लेकिन आइ आबै छै त आइ नहीं कहियो पिटल एहन आइ हम मारि से टका से एकरा ठीक करै छै। रुक की भेल चाची? खाली अहाँ गोरे गोरे मुखरे पकाला कला चश्मा से की कहू? पहिले कतऽ जाइ छी? जाइ छियै नहीं गाम तरफ। ओ गाम तरफ घूमे फिरै ला आ गाँव घर में की होइ छै तकर कोनो पता नहीं है ना। गाँव घर में की भेलै बुढ़वा नेंगरा मरि गेलै 9 तारीख के भोज है कन तऽ भोजे खाय पड़ै। सुनू पहिले की हमारी गेल छलखिन जिरात पर बुझलियै? जिरात पर गेल छलखिन तऽ ओ बुढ़िया वाला गाछी नहि है। हाँ ओहि गाछी में ई झुलनी के बेटी जे ललिया छै। हाँ से की कहै छै एगो छौड़ा साथे मिलै छलै बुझलियै? केहन बात कहै छी अहाँ हमरा की बजै छी? हम सही बात सब अहाँ नहि बाजू। अहाँ के आरो कोनो काम काज नहीं है दोसर के बेटी चाटी के खाली लाछन लगाबैत रहै छै उड़बा उड़ाबैत रहै छै। हमर काज जाइ छी अहाँ करला कि दोसर करै ला त जे लोग अहाँ के कोइ के बेटी केकरो बेटी के बदनाम नहीं करियो। ओ छड़ी ओहन टाइप के नहीं है जे एना सोचै छी टाइप के नहीं छै। अब केना विश्वास करबै? आ जखन भाग जतै उड़ाड़ जतै तखन पता के विश्वास करबै। देखियौ और के बेटी पर कहबै त विश्वास लेकिन ओकर बेटी ओहन लबरी रुचि नहीं है। देखै छै मुड़ी झुका के चले है मुड़ी उठा के नहीं चले। आइ तक हमरा सबसे आंख में आंख मिला के कहियो बात नहीं केलकै। आंख में आंख मिला के नहीं बात केलक जे आंख में आंख मिला के नहीं बात करे छै वएह निकले छै चोर। एना थोड़ी होई है। एना अहाँ कहने अहाँ सुनू अहाँ कुछो कहि देबै त अहाँ पर हम नहीं विश्वास कर सकै छी। अहाँ हमरा पर नहीं विश्वास होया त अहाँ जा के ओइ समय में ओतऽ जा के देखियौ। हम क्या देखबै? आब हमरा राति नै रहि गेल कि कोन छोरा मर्दवा छोरी मोर कत की करे त देखबै। विश्वास करबै ना ओइ चीज के। गांव घर के आइ अहाँ के उ केलकै हन काल बने हमरो बेटी करतै परसू अहाँ के बहिन करत त नीक लागत ई सब बोले कहू ना। जब अहाँ के घर वाला देखलकै त पकड़लकै किया नै? पकड़ के दुनू के लैतै ने। पकड़लकै त ओइ में ने भाग गेलै। भाग के बिला गेलै, कहियो ना बिला गेलै। भाग गेलै करै छी। झूठ फूस नै बाजियो, केकरो बेटी के इल्जाम नै लगाइयो। कहला से अहाँ जतेक बुझै छियै ने ओइसे ज्यादा हम अपने बुझै छियै, से बुझ लियो। हमरा कथि सिखा पढ़ाब? इंग्लिश पढ़बै छी हमरा। हमरा हम इंग्लिश नै जानै छी, इंग्लिश बुझै छी। जानै छियै खाली। हम करो पढ़ल लिखल छी। पढ़ल लिखल छी। ऐसा नहीं त मूर्खे रहतो से हाथ निकलै बुझलियै? त संस्कार वाला बात नै बुझबै, नै सिखबै, आ खराब बात अहाँ के बड़ दिमाग में सेट करै। बेटी देने अहाँ औरत छियै, औरत के दर्द बुझै छियै, बेटी के दर्द बुझै छियै। हम नै बुझै छियै जे हमरा ककरो बेटी छी। सुन अहाँ बात सुन, केकरो बेटी होय चाहे कोई भी कोई गलत काम करे कुछो करे तो लोग लोग झांपे के कोशिश करे है। मान के चले घर वाला देखबे कल कि आब के छले नहीं छले, भाग गेलै त आब के जानि भाग गेलै। बौआ सुनू, ललिया के लोक नै चिन्है छै। आ अहाँ जे कतौ ठार रहबै त अहाँ के हम नै चिन्हबै? त चिन्हबै किया नै? त चिन्हबै त विश्वास करियौ ने ओइ चीज के। ललिया छले बुझलियै, छौड़ा के नै चिन्हलखिन जे के छले नै छले। अच्छा ठीक है, एहन बात है ने। हां निकाल त पाप के घड़ा भरते त फुटबे करते। कहै छी ना जे सुनू, कहै छी अखन कतौ मिलबे जुलबे करै छै, काल होने जो लका भागि जेतै त गांव घर के केहन हिंताई होतै। गांव घर के कथि ओकर my ना सकतै, हम से अहाँ की करबै? My नै सकतै, लेकिन अहाँ हम समाज में तुम्हारे है तुम्हारे सनम रहि गेलै। रोज रोज के इएह तमाशा छै एकर, हमरा एतऽ ठाढ़ कऽ दै छै। पहचान के हट कलुआ। की ठीक छै? ठीक छै। ए लेकिन एतबो दूर तऽ तोहर गाँव नहि छौ। हां कि आबऽ में देखे सुने तऽ आबे पड़े है ना, चोरा नुका के आबे पड़े, कोई बुझ नहीं जाए बुझली, ओहि दुआरे। की हमरा से नाराज छै? नाराज किया नहीं रहू, लेट जे कऽ दै छै। सुन ना, हमर my अंगना घर से आब नहि निकलऽ दै छै, केना हम सब भेटैत रहबै? पता नहीं चलैया। हाँ पता चलहु के नहीं चाही बुझली, कते चोरा नुका के आबै छी देख छी, आ कोई बुझ जेतै तऽ बुझै छी। कालू हम तोरा नहीं देखै छी त हमरा मन नहीं लगैत। के हमरो कहाँ मन लगे है गे ललिया, जान मारे है तोहरी गलिया। यह गाल पर तऽ हम फिदा छियै बुझली। हाँ बाप रे, हम तोरा चश्मा पर फिदा छी। एकदम पवन सिंह लगै छै। लेकिन कनि कारी छियै से है ने? गोर कारी नहि छै। कारी कहाँ छै, एकरा कारी थोड़ी कहते। बाप रे, आर तू जे कहै छी कारी नहि छी त हमरा और बुझी दिल भक भक करे, धक धक करे। तोरा गोर कहियो त हम कारी कहबो त हम दोसर ककरो गाल दोसर कहि के सके गे? तू जान छी परान छी, तू जे कभी सब हमरा स्वीकार है। सुन, कहिया तक ले हम दुनू एना भेटैत रहबै? बियाह कहिया करबै तो हमरा से? बियाह बहुत जल्दी करबै। हाँ गे, हमर my बाप राजिए नहीं हो बुझली, आ नहीं राजी हो ना ओइसे हमरा कोई फर्क नहीं पड़े वाला है। तू साथ रही ना त कत्तो रह सके छियै है ना। बहुत जल्दी तोरा से शादी करबो। हाँ टेंशन नहीं ले। तोरा my बाप के मालूम नहीं ना? ना अखन तक नहीं मालूम। हमरा विचार से मालूमो नहीं होई दिए, नहीं तो तोरा हमरा शादी नहीं होई जात ना। हम जीवो तोरे संगे, मरबो तोरे संगे। बाप रे, यह हमहू कहे वाला छियै बुझली। साथ जिएंगे साथ मरेंगे है सनम तेरे लिए। सुना हाँ, कोई देख उख लेते तो ओहो ड्रामा कर देते। हम बुझै छी तो हमरा गांव में अबै छी ने त तोरा बेसी डर होइ छै। डर न होतै, हमरा गांव दिस जती त ओते फर्क नहीं, हम त चिन्हियो जते कि उ फन्ना में उ तोरा गांव में जती त फिर हमरा डर होती ने की। हां देख, तोरा से बिछड़े के मन त नहीं करिए कालू, लेकिन की करबे? ठीक छै जो, लेकिन काल खन लेट नहीं करिए। एगो फ्लाइंग किस देना। ठीक छै जो। हां जा छियो। सुन, आ काल हम ही इंतजार करो पहिले, तोरा आई करे पड़लो न ज्यादा। तोरा हम इंतजार नहीं कर देबो। ठीक हो जा छियै ना। Bye bye, I love you. I love you too. चले कतऽ जाइ छथिन गीत गबैत? हां की हाल चाल काका? हां गोर लागै छियन। खूब खुश रह। हिनके खोजै छलियन बुझलखिन त हमरा भेटे गेलखिन। अच्छा हमरे एहिठाम जाइ छला की? हिनका एहिठाम नहि जाइ छलहुँ किया तऽ हिनका घरे तऽ नहि जायब से पहिले कहौ, लेकिन कहलियै जे कतौ अगल बगल में भेट हेथिन तऽ कहि देबै काका के कोनो बात। बुझलखिन की बात? बात ई छै काका, गाँव घर के बहुत संस्कारहीन भऽ रहल छन बुझलखिन। ई सब बूढ़ पुरान भऽ कऽ तहन की करै छै, हमरा तऽ किछु नहि फुराइया। ई झुलनी नहि छै, ओकर बेटी जे ललिया छै ओकरा तऽ चिन्है छथिन कि नहि? हाँ हाँ कहल, ओकरा केना नहि चिन्हबै? वएह ने। हाँ। ओकर बेटी जे ललिया छै। हाँ। से की कहै छै, उ जिरात पर वाला हमर खेत नहि छै, ई हमर गेल रहथिन उ खेत देखै लए। बेचते तेते की? केहन बात कहै छथिन, तऽ बेचैये पर किनैये पर लागल छथिन बुढ़वा। हमरा तऽ होइ छै जे कतौ कोनो जमीन होइ न तऽ हम खरीद ली। न जमीन नहि छै। हाँ बुझलखिन, ओहिठिन की कहै छै उ ललिया जे छै से एगो छौड़ा रहै बुझलखिन। आ उ छौड़ा से मिलत जुलत रहे, दुनू प्यार प्रेम करैत रहे बुझलखिन। करू करू मतलब ललिया जे छै से ओहि जमीन लग ककरो संगे प्यार करै छै। हाँ गाम के छै कोई? अब गाम के छै कि ओकरा नहीं लोग चिन्ह, लड़का के नहीं चिन्हलखिन ई हमर बुझलखिन। जे लड़का कतऽ के छियै नहीं छियै किया, लेकिन ओकरा गांव के जे उ छियै त ओकरा त लोग चिन्हतै कि नहीं ललिया के। हां ओकरा से पहिले कहत आ ई छथिन त हिनका नहीं चिन्है छियै, हमरा नहीं चिन्है छथिन। हां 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 आ से एहन एहन कांड करै छै त ई सब रहि के गांव में की करै छथिन? नहीं नहीं ई बात जे हमरा कहलहत हमरा से पहिने ओकरा my के मालूम छै ई सब बात। के क्या नहीं गेलियै हम my के मालूम छै कि हमरा मंगला भेट भेल छलै। सुनत पहिले हम मंगला के कहलियै हन त मंगला की कहै छै आगि नहि उठाबियौ, उ छौड़ी ककरो एना के नजर उठा के नहि देखै छै, कहै छै छेली बहुरिया झाँपै ला लेली बहुरिया खापड़, जे बड नीक रहै छै वएह गलत निकलै है सबसँ बेसी गाँव में। एकटा बात कह त मंगला की कहल क जे तू आगि उठबै छ? हां मंगला हमरा कहै छै आम के बेटी कोख में या देखा होई छै कि लोग के पहिने विश्वास नहि होई छै। कहीं एहन तऽ नहि छै कि मंगले के कोनो जान पहचान वाला छै, मंगला मिलल होई सेहो तऽ भऽ सकलैया ना। आब से नहि कहबनि काका, ककरा दिल में की छै से हम नहि जानै छियै। बात के बेसी हल्ला गुल्ला नहि कर, कहुना छै तऽ गाम के बेटी छै, अगर किछु भऽ जेतै आ या नहीं हेतै बात गलते यदि हेतै तऽ ओकर बदनामी हेतै। गलत बात केना हेतै चाचा? आँखि से देखलकै से बात गलत भऽ जेतै? नहि कोई गलतो कहैत हेतै, हमर बात पहिने सुन ना। कोई केना कहतै? हमर आँखि से देखलकै ना बुढ़वा। के देखलकै या? हमर घर वाला। तोहर घर वाला? तखन से कहै छै नहि सुनै छथिन। हम जे ओकरा गाम पर जेबै तू अखन चलि जा ओकरा एहिठाम जाके एक बेर ओकरा माय के खाली कान में दऽ दहक। अगर एहि तरह के बात छै तऽ एहि सबसँ तऽ गाम के व्यवस्था खराब हेतै। ओएह ना काल्हि भने सुनत आइ उ करै छै, काल्हि भने हमरो बेटी करतै, हिनको पोती करतन, कते टा कहिन टा भागि जेतै उड़हरि जेतै तहन की हेतै से पहिले। हां तऽ उएह तऽ कहै छियै, तू एक बेर जाके कहक ना। गाँव के बदनामी हेतै कि नहि? तू जा कहियक, हम हमर नाम कहियक कि हम हुनका कहने छलियै तो हमरा पठेलथि हँ आ हमहूँ साँझमे जे छै ने हम एक बेर जेबै। जा जेथिन ना? हाँ हाँ जा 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 के कहियथिन एकदम केना ने गाम के इज्जत प्रतिष्ठा के बात छै। दोसर के जेथिन पंचायती करे ला, ओकर पंचायती छी घर अथी करै छै। कतऽ हमर बेटी चलि गेल से? हाँ आबि गेलही तू आंगन आंगन घुमि कऽ दीपनी। कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छी? कनी तक गेबे केलही तऽ चलि रहे ने डीलर लगन तेलो ले। ए बहुते लोग रहै छै, हम नहि जाबै। बहुते लोग रहै छै लेकिन बहुते लोग की कहै छै से पता छौ तोरा? की कहै छै? आगे तू चौरी में केला घूमै छली? के कहलकै चौरी में घूमऽ गेल छलियै? के कहलकै? अखनी हमे गेल रहियै ओतऽ कल पर तऽ उ आयल रहै पानि लए तऽ कहै छलै गाँव वाली काकी। गाँव वाली एना कहैत रहै छै तऽ कॉलेज जाइ छै सहेली लगे रहा तऽ चौरी में। हमरा जकाँ दोस्त सब नहि कोइ भऽ सकै छै माय गे। हाँ हमरा अभी भऽ रहल छै लेकिन देखी एते दिना नहि कहै छै, लेकिन आइ काल्हि में सबके नजर पर तू चढ़ि रहल छी ललिया, तू बात नहि समझि रहल छी तू। अहिना तू ककरो बात जे नहि सुनबही तऽ किछु नहि। हमरा जी घबराइया, हमरा लगैया जे कुछ ने कुछ जे छै दालि में काला छै आ तू हमरा नाक टीक बाप के कटा देलही। शक कऽ रहल छै तो देखी माय कखनो शक करै छै बेटी पर? शक नहि करि रहल छियौ, एगो बात कहि रहल छियौ। जेना जेना रवैया देख रहल छियौ सबके बात सुनि रहल छी, हवा जेना जेना बहै छै तेनाहि तेनाहि ने उड़ि जेतै। तोरा हमरा पर भरोसा नहि छौ? जे जे कहऽ अबै छौ तकरा पर भरोसा छौ? देखी पूरा भरोसा छै। भरोसा हमरा तखने आब हेतौ जे तू कि घर से तू बाहर नहि जेबही। जो घर में जो हम आबै छियै डीलर लगे सब आ नहि जइहे। भरसा केलियै हन आ रोटी बना के राखि देलियै हन, सब जा रहल छै तऽ तरकारी कऽ ले। नून प्याज खा, नून प्याज खा के रहै छै। प्यार कभी कम नहीं करना। सुन सुन सुन। हाँ काका की हाल समाचार? अपन तऽ हाल समाचार एकदम नीक। कहाँ रहै छहो? कतऽ रहबै, गामे घर में रहै छी ना। हमरा एक ठाम रहिए, दोसरो गाम चलि जाइ छी पर पंचायती एम्हर एम्हर। तोहर की हाल छौ? हमरो ठीक है। ठीक छौ? तू मंजन छह ना तें जो तोरा फुर्सत। हाँ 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 कहलियौ कि देखी तू सब जर जवान छी ना, कहै छी कि युवा जो है सो देश का भविष्य होता है। तऽ देशे के भविष्य नहि होइ छै, गाम घर के सेहो भविष्य होइ छै। हमरा सबके बाद तोरे सब पर गाम घर के जिम्मेदारी छै ना। हाँ ओ तऽ हेबे करतै, तू सब मरबहा तऽ हमही सब सम्हारबै। हाँ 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 तऽ गाम में अगर कोई किछु कहै तऽ सबसँ पहिने नीक जकाँ सुनि लिए आ तकरा बाद ओकरा मनन करिए। हाँ आ जे किछु कहै छै ना तऽ पहिने ओहि चीज पर की सच छै कि झूठ छै ओ पता लगाबऽ के कोशिश करी। ई नहि जे तुरन्ते कहि दियै जे तू ई बात गलत कहै छहक, आगि उठबै छहक, फलाँ करै छहक, एना करै छहक। आ एहिमे जखन घटना बड़का घटि जाइ छै तऽ ओहि आदमीके जिंदगी भर अफसोस होइ छै ने। हमरा जे सुनऽमे आयल हँ कि ललमुनियाके बेटी जे छै ललिया, ओ कोनो छौड़ा संगे जे छै से मिलै छै। माने तोरा सबके और कोनो काम काज नहीं है? ई चुगलियो भेटल रास्ता में तो ओकर चर्चा करे, तूहू ओकर चर्चा। आई हुनकर बेटी के तो उड़बा उड़बै छ, बदनाम कर छ, तो नीक नहीं लग। तोरो बेटी दिन है, तोरा बेटी के बारे में जे कोई कहता त की होता? बाज पहिने तू बाज ले, पहिने बाजब किया नहीं हो? गांव समाज के बेटी अहो तोरो बेटी भेला, हमरो बहिन भेलै। ए दे धुआं धुआं उड़े, धुआं उठे छै, धुआं उठे छै। आंख बेरा तो नहीं देने का धुआं उठे। ओ धुआं नहीं ने उठे छै, आगि नहीं लागल छै तैं धुआं नहीं उठे छै। जतऽ आगि लागै छै ने बौआ तही ठाम धुआं उठे छै, बुझली ना? ओ त तोरा कहै के मतलब है कि कर हे तैं दुआरे हल्ला भेल ना। ओना क्यों ककरो, तू पढ़ल लिखल छी ने र, अगर ई अफवाह छै तऽ एहि पर जे छै तू ध्यान देली है जे अफवाह छै कि सच छै, सीधे मानि लेली अफवाह छै। अगर मानि कऽ चलही बेटा कि यदि बात सच हेतै आ किछु अगर भऽ गेलै तऽ सबसँ पहिने गामके बदनामी हेतै ने। ई तऽ हेबे करतै, हेतै ने। देखी तू जवान छी, खून एखन गर्म छौ, तुरन्त टेंशनमे आबि जाइ छै। पहिने ई बातके पता हमरो पता लागल हँ तऽ कहलियै नहि हमरा पहिने मंगल मंगल पढ़ल लिखल छै, एहि बातके बता। देखा काका, हाँ। अगर ई बात सच भऽ जेतै तऽ सबके इज्जत प्रतिष्ठा के बात है एकदम। एकर बाद अगर धरा गेलै हाँ। छौड़ी के तऽ की होतै, काँच कच्ची काटि काटि के हाँ। ओकरा बढ़िया जगह पूरा उदारि देबै, ओहिमे ककरो सुना के घोरन के छत्ता तोड़ि के पूरा देह पर देबै हाँ। छौड़ा छौड़ी दुनू के। अगर ओकर माय के हाथ होतै तऽ ओकर माइयो के बढ़िया जगह हमरा लगैया माय के नहि हाथ छै, बाप तऽ रहै छै बाहर। हाँ देखियौ काका, देखियौ बेटी my पर जाइ है, बेटा बाप पर जाइ है। हाँ। भऽ सके कहीं माइयो के हाथ होय, भइयो सकै छै तऽ भऽ सकै है। तऽ तू होता तऽ नहि ओकरा नामे जाके पता करी है। हम पता करबै। हाँ जाइ है। लेकिन तू जे छै ने जतऽ भेटै छै दुनूटा मिलै छै एक बेर पता कर, तकरा बाद एकटा काज कर ने। की? आइ सबटा काज छोड़ि दै छै, भऽ सकै छै कि बेसी लेट भऽ जेतै, एहि बीचमे किछु भऽ जाय। एकटा काज कर, तू कतऽ जाइ छ एखन? कतऽ जाइ छै? गामे तरफ जेबै। कतऽ जेबै? छोड़ि दही, हमहूँ जाइ छलहुँ हँ कनि काजसँ, चल तऽ कनि देखै छी दुनू आदमी बेटा। देखबै कतऽ? ओकरा माय के जाके कहेला जहाँ ना हो, बाप रे बाप बूढ़ भर सठिया गेलै। तऽ दुनू आदमी चल। हाँ ओकरा माय के जाके चल कहै छी, चल चल चल। देखै छियै जा कऽ भेट। आ सुनू सुनू, अहीँके खोजै छली बुझलियै, लेकिन अहाँ तऽ हमरा एते भेट गेली, हम घरे जाइ छली। हमरा से कोन काज पड़ि गेल? जँ घरमे हमर माय छिते छै। आँय तऽ माय छै तऽ बेटीसँ नहि काम पड़ै छै से कहू पहिले। काम ई अछि जे काल्हि अथी 3-4 दिन पहिले जिरातवला खेत जे छै ओहिठिन हमर गेल रहथिन खेत देखै लए, बुझलियै? आ अहाँ एगो छौड़ासँ जे मिलैत रहियै से एहन काम किया करै छियै? हमरा सबके भरोसा नहि छलै जे अहाँ एहन काज करबै। मतलब हम आब ना ना, आब हम छौड़ा से भेटऽ लगलियै। अच्छा तऽ भेटै छियै, आब हम छौड़ा से भेटऽ लगलियै। अहाँ के आँख नहि आलू के फाँक यऽ। हमरा किया आलू के फाँक रहत? ना अहाँ के बेसी सूझैया। हमरा सूझत कैला ना, अहाँ के लोग चिन्हैया नहि के जे आलू के फाँक छै या आँख ना। नहि छै। तऽ आरो गाँव के लोग नहि देखलकै, लेकिन अहाँ देख लेलियै। सुनू ना, हम देख लेलियै, हमर घर वाला देखलक है, बुझलियै? दोसर के दामन में धोखा छियै ना, अपना घर परिवार में के लोग के देखू। अहाँ अपना परिवार में देखियौ जे केहन छै, अहाँ कऽ रहल छियै तहन लोग बुझलियै? हमरा हमरा उंगली नीचा करके बात करू, उंगली नीचा करके दोसर पर लाछ लगाबै से पहिले अपने लाछ लगबै। लोग एहन कर्म किया करै छियै? देखबै डोली चढ़ के जेबै, डोली चढ़ के सासुर जेबै, डोली चढ़ तोरा बेटी के कथी लोटा बांध के गाना होतौ, तोरा बेटी के लोटा बांध के गाना होतौ। हमरो देखिया तोरा लोटा बांध के गाना होतौ, तोरा के सुआ के निर्लज। लै सुब के लगन मा सुखे हे सुबे, लै सुब के लगन मा। केकर बियाह तय भेलै हन? नहीं बउआ, बियाह नहि केकरो भेलै हन ताय। हमरा नैहरा में हमरा भतीजी के पिछला महीना में बियाह छियै तऽ वएह मन पड़ि गेलै तें गाबै। एगो उपरा गेलियन कहै ला यहाँ के। कथी? कोनो हमर बकरी आर पोसने छै जे अहाँ के खेत चढ़ि गेल हन की? बकरी पोसती के खाली ते तऽ कोई दिक्कत नहि होइतै, लेकिन बेटी जे रखने छी घर में तऽ तकरा उदाम किया छोड़ने छियै? ए यौ, बेटी हमर हम पोसे पालै छियै बेटी के स्टैंडर्ड में हम रखै छियै लेकिन अहाँ के कला देह जरैया बुझ गेलक ना बुझ गेलक ना बेटा जरै है हैं दे त यहाँ के जरै है बेटी के रखने छियै कहै छै छोरा मर्दाबा से मिले ला गाछी वृक्षी में त नीक लगै छै। खबरदार एहन बात बोल नहीं सकै छै बौआ। देखा देखा कहै छै कि बेटी एगो my बाप के न होइ छै समाज के बेटी होइ छै अहाँ के बहिने लागत के हैं ई के बेटा बेटी जे बर्बाद होइ छै त ओइ में सबसे पहिल हाथ ककर होइ छै गार्जियन के। गार्जियन के अखन हम ले कनिको लाज होइ छै काका हमरा की लाज हेतै लेकिन ठीके कहै छियै लेकिन हिनको त जो बोले के चाही लेकिन जी में कुर्ती काट ले गेल रहल छन जे केकरो बाल बच्चा के लक्ष्य द रहल छथिन। जखन उड़ैर के चलि जेता छोरा संगे दोसर गाम तकरा बाद जे छै ना बैस के ना कथी करी अहाँ के पाछू में के पुता उड़हरतै हिनकर पोती उड़हरतै हमर बेटी के उड़हरतै। हमरा त बुझा एकर हाथ है पूरा पूरा हाथ एकर है मैं हाथ देन है बेटी के कमाई खाइ छथिन ना ओइ छोरा आनन के दै छथिन बाजै केना छै किया एना बाजै छथिन ई पूछल के काका कथा देखलखिन ह ई बात अहाँ के केना एको पूछल के ई बात केना बाजि रहल छथिन। चुप अरे जे बर बुजुर्ग कहे तकर बात सुने के कोशिश करियो। लप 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 छोड़ बजैया बर बुजुर्ग कहे बुढ़वा एने करे है मंजन भेले मंजन गांव समाज के त गांव के पूरे गांव के मंजन छथिन त ई बात अगर सुन लथिन मंजन साहब कक्का अगर ई बात सही हेतै त हम ओ गार्जियन छै अपना बेटी के कुटी कुटी गारि के ओइ त ये तो तैसा तैसा कथी हेतौ आइ कुटी कुटी ए सुन कुटी कुटी काट के गार दे कथी हेतौ किया हमरा विश्वास छै हमर बेटी एहन नै छै ताकि गाम ए सुन गाम के बदनामी हेतै हैं आके झाँपि पोति बात पहिले जे कहै छै से बात सुना कथी आकि बात के झाँपि पोति के राखल जेतै। हां झाँपि पोति के किया रखबै पहिले जे इंसान घर पैस के आके ई बात के त अमल करियो कि बात सही है कि हमर बेटी एक नंबर है कि दू नंबर है। सुनू त अगर हमर बेटी अगर दू नंबर छै हां त कतो जे छै से ई सब देखलखिन त हमरा देखाथिन जब तक हम अपना आँख से नहीं देखबै तब तक हिनका सब विश्वास नहीं कर सकै। ई भेलै बात एकरा तुक के जहां ने कोई कहै ला सुना ना बात खत्म कर ल चल एकरा चल हमरा साथ चल चलू देखबै तीन आदमी साथे चलै छी देखबै छी जहां पर अहाँ के बेटी यार संग मिलै है त चल। हम कत जेबै हमर बेटी नहीं मिलैत हेतै। अरे अहाँ चलू ना एक से देखबै तब पता चलू की बुझै छी आइरी गोरी छियै चलू चलू ने कत छै चलू ना आगू आगे चलो चल रे छोरी कखनी से आवे है कहलिए चल हम इंतजार कर देते आते देर करवा रहले आवे दे छियै पहिले तकर बाद ओकरा ला त हम कुछ गिफ्ट ए लगल इंतजार कर रहल से केहन लगल गुस्सा आवे छलो देखि बा एली त गुस्सा शांत ना एक दिन इंतजार केलते ते तोरा तामस उठलो गुस्सा आवे छ से है आ तू त रोज करे छलिए। सुन ना आइ हम क्लियरे कट क के लिए हम मतलब अरे बेर बेर तू कह छली ना शादी कहिया करबी शादी कहिया करबी तोर बाप मान गेला बाप रे मैं बाप मान गेलौ ना तो बाप मैं नहीं मानल के हन बुझली हम मान गेलिए हन जरा तोहर my बाप नहीं माने हो। हे भगवान तू त मानला ही छलिया। अरे माने के मतलब हाँ। कि आय हम तोरा सिंदूर देबो आ बिहाय क लेबो आ फरार आय हां देखी तोरा ला की आनल के तोहफा एतै शादी क के हमरा त भेली मंदिर में शादी करबही त मंदिर में करबे कोई न कोई देख लेते तोहर गवा चाहे हमरे गवा चाहे कोई देख लेते की है ई मंदिर ने है हाँ। दिल मंदिर है मेन मंदिर हाँ। आसमान गवाह है धरती गवाह है ई हवा गवाह है अब उ छोड़ ना रे एक दूसर के हम दुनू कोई गवाह छी की हम त चाहे छियै कि कते चलते पहिले सिनुर सुन ठीके कहले है कि बियाह तान क के कतौ दूर भागि जाए किया कि हमरा माय के कोनो कोनो किछ कहै छी ना ओकर माथा घुमल जका बुझाइ छै अंगना घर से निकल नहीं दिया चाहै छी उ ककरो कहुना कहुना कहीं नहीं त देलको की अखन तक हमरा कहलक नहीं किछ सीधा कहै छी कि जे समय बेर खराब छी अब तू त और हमरा दिल धक-धका देल तब त शादी कर आ फरार फरार के की करत ठीके छै सिनुर the देबो न त कोई कुछ अगर धइयो पकड़ लेलके त शादी त भ गेल भ गेल रहते। देखिए बाप रे गिनबो कर है हां 5 बेर दाई। अच्छा एक भेलो 2 3 4 5 एह बाप रे दिल से प्यार कर छो ना दिल से शादी के लिए आब ऊपरे वाला हमरा तोरा कहियो दूर कह सकै छी नहीं तो कोई नहीं कह सकै बस ऊपर वाला पर पूरा भरोसा है कि हम तू साथ छिए आ साथ मरबे की के की करत लैला मजनू जका हीर रांझा जका की जूली बटुकनाथ जका हम दुनू जीवे की छोड़े वाला नहीं छी। रुक रुक छोड़े।